छी गे सखी, जीजाजी केलखिन फोन। हाय हाय दीदी के देवर बगे सखी, दीदी के देवर बगे सखी, हमरा लगावे बड़ा मन। आय हाय दीदी के देवर बगे सखी, हमरा लगावे बड़ा मन। आय हाय दाई के हमरा प्यार दुखाए लगल, बैग से भारी छै, चलो न जाय। हां अगर कोनो टेम्पू होइते त न चढ़ जेती हम। हां टेम्पू, अरे रुको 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 रुको, कहाँ जेबै? हां कथि कहे हमरा ना चुनापुर जाय के या। चुनापुर गांव में नहीं जाम, रोडे पर उतार देब। रोडे पर उतार देबै? हाँ। अच्छा चलो कोनो बात नहीं, हमरा ओते तक अहाँ छोड़ दू। ठीक। चलो टेम्पू मिल गेल, आब प्यार नहीं दुखेतै। एना करै छी, हम जीजाजी के फोन कऽ दै छियै। हाँ फोन कऽ के कहबै कि हम रोड पर में उतर जाब बोलू आपके पास, अहाँ केकरो ने केकरो मोटरसाइकिल लऽ के भेज देबै। अढ़ाई मन के काठा भेलै तुलसी फूल धान, अढ़ाई मन के काठा भेल तुलसी फूल धान। जोने बउआ चौक पर नेने अइहे पान। भर चोरी के नहीं तऽ खाली पान पान के दै छा। हाँ, चौक पर से लेने आबू आ पान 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 के नहीं। पान के ताक या तें ने कहै छौ। इएह पान के चक्कर में आइ 3 दिन से देखै छा खेती में धान पड़ल है। हाँ, से तऽ हमहूँ देखै एकरा छी। पहिले समझ के घर कऽ ले, तकर बाद पान खइह, जते खाय के हेतऽ तते बुझक। फोन के करे ले, फोन के करे ले। आय। हेलो हेलो जीजाजी, गोर लगै छी, हम फोफी बाजै छी। ए साली जी, कहियो और सब बढ़िया ना? आय ये अहाँ के बहिन के फोन आयल हन। फोफी के फोन आयल है? हाँ। पूछियो ना कथी कहै है। आ कहलहुँ साली जी, अपने कहाँ तक पहुँचलियै अखन? कहलहुँ जीजाजी हम आबि रहल छी, ऑटो में बैस गेल छी, लेकिन ऑटो वाला ना गांव तरफ नहीं जेथिन, कहलखिन कि पुलवे के पास उतार देब, त केकरो ने केकरो भेज देब ना। बुझहक। अच्छा 1 मिनट, हम भेजै छी। हाँ रुक जाओ, लाइने पर आउ। तऽ कहलिया बाबू। हाँ बौआ। अपन बौआ दीपक कहाँ है? कोचिंग गेलै ने। जो तोरी भला के। की भेल यौ, किया छटपटाइ छी? ये केना नहि छटपटाउ, अहें के बहिन जे टेम्पू में बैस के आबै छै उ तऽ गाँव तक एतै नहि, हवे पुलवे पर उतारि देतै। तऽ फोपी कहलकै कि कोनो मोटरसाइकिल वाला के भेजै लए। हाँ अब केकरा भेजिए हम? अरे एते कैला अहाँ टेंशन कर रहल छी, दीपक बौआ आबि गेल होते, अंगना में जाके देखियौ गा, कैला दोसर के कहबै लाबे ला? आँय? ठीक छै ठीक छै ठीक। आ कहलहुँ की साली जी, आ, हाँ, एना करै छी, अहाँ ओतऽ रहू आ हम दीपक के भेजै छी। दीपक के? हाय हाय और मुझे देख रहा साथे मोटरसाइकिल पर में। अच्छा ठीक छै जीजाजी, भेज दियौ। अरे बाप रे बा, सॉरी आबऽ में कनी देर भऽ गेल। खैर कोनो बात नहीं, आबि गेलियै हमे, आब तुरंत 2 मिनट के अंदर अहाँके छोड़ि देबै, कोनो दिक्कत के बात नहीं छै। आइ रुसि रहलियै की? ए अते जल्दी रुसल छियै अहाँ? अरे एते जल्दी किया आबि गेलहुँ हम? कनी जल्दी? शाम होय दितियै ना। होय, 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 होय। हमरा पता छलै हन, हमरा पता छलै कि अहाँ जरूर गुस्सेबै, लेकिन हमरा की कहै छी, हम तऽ घर से सही समय पर चललियै, ई सरवा मोटरसाइकिल हमरा रास्ता में धोखा दऽ देलक, पेट्रोल खत्म भऽ गेलै, आब गेलियै पेट्रोल वाला दोकान से पेट्रोल अनलियै, गाड़ी में डालियै, कनी समय लागि गेलै, सॉरी। जब सारा काम निपटा लेब तकर बाद आयब, हम अते रहब। अरे बा तमसा गेलै, तमसा गेलै, तमसा गेलै। तनु अब देर नहीं भऽ रहल छै, चलो ना घर। घर तऽ जेबे करबै, लेकिन जे ई पल छै ई दोबारा कखन एतै जब अकेला सुनसान जगह में दुनू आदमी मिलबै। पता यऽ, हम हरदम भौजी के कहैत रहै छलियै हन, भौजी कोनो सनेस बारी या तऽ दिअ ने, अहाँके नैहर पहुँचा आबै छी। किया? कियाकि ओतऽ गेलाके बाद हम अहाँके देख पबी। सही बात कहै छी, अहाँके देखऽ के चाहत हमेशा हमरा मनमे रहै छलै। हम तऽ हरदम पाबनि तिहारके इंतजार करै छलियै कि कहिया पाबनि तिहार एतै कि कोनो सनेस बारी रहतै आ भौजी हमरा कहतै कि हमरा नैहर दो आबू। और अहाँ से ओतऽ गेलाके बाद अहाँ से भरि पेट बतियेबै, अहाँके भरि मोन देखबै। हमेशा हमरा चाहत बनल रहै छलै हन। अहाँ एतबो हमरा अपन पास नहि करू जेकि फिर बाद में दूर जेनाइ मुश्किल भऽ जाय। के कहैया दूर जाय लए? हम तऽ चाहै छी कि अहाँ जिंदगी भरि हमरा पास रहू, हमरा से कहियो दूर नहि जाउ। ई दूरी कहियो कम नहि होय। हमेशा अहाँ हमरा पास रहू और हम अहाँके पास रही। जेनाहिते एक बहिन एहि घरमे पहिलेसँ छै, तेनाहिते दोसरो बहिन अगर एहि घरमे रहतै तऽ की भऽ जेतै? पगला कहीं के, अहाँ तऽ किछु ज्यादा ही रोमांटिक भऽ गेला। रोमांटिक भऽ गेलहुँ? और तऽ की। जखने चाहै छी हम अपन दिल के बात कही तऽ अहाँके हंसी आबि जाइए। चुप रहू, यही दिल के बात या आप घर में बोलो, चलो घर। साला हमरा नहि बुझाइया कि हमर कहियो दालि गलतै। चलबै? हाँ हाँ, बहुत देर भऽ रहल छै, ओ तऽ दीदी जीजा इंतजार करैत होते ना। आँय? अरे उ जीजा के बड़ा अहाँके चिंता या ई जे जीजा है ओकर ने चिंता है। अच्छा। हाँ। ए साली जी, ये साली जी, हंस हंस का बात नहीं करू। यौ जीजा जी, सही से गाड़ी चलाबू। ए ये साली जी, हंस हंस का बात नहीं करू। यौ जीजा जी, सही से गाड़ी चलाबू। तरुआ तारा तारी मन हर सतारी, नैहर से छुटकी बहिन मोरा या तारी। तरुआ तारा तारी मन हर सतारे, नैहर से छुटकी बहिन मोरा या तारे। हो ला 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 ला। गेदाय गेदाय, दालि भात तरकारी बनेलियै हँ आ गरम गरम तरुआ छानि दै छियै, कियाकि हमर छोटकी बहिन आबै है ने तऽ छोटकी बहिनके नीक नुकुत खाय लए देबै, तहन ने हमर बहिन कहतै कि हमर दीदी हमरा बड्ड मोन होइए। आँय, आ बुझौ हमर छोटका देव जे कोचिंग से अयलै तऽ ओहो नहि खाना खेलखिन हँ। अयथिन हमर छोटका देव आ हमर छोटकी बहिन तऽ गरम गरम खाना खा लेथिन। गे माय गे माय, बड़ा स्पीड गाड़ी चलाबै छी अहाँ यौ। कहाँ स्पीड चलाते हैं साली जी, क्या बात करते हैं फोफी जी आप भी। भौजी फोफी, आबै छी आबै छी, रुकू। तऽ दीदी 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 दीदी। बाप रे बाप, देखो त ये दीदी वाली कतेक लिपट के अपना बहिन से मिले छै। काश एनाहिते जीजो सागर मिलती है लिपट के तऽ कते मजा अइतै। अच्छा। हाँ। अरे वाह। ये भौजी के पर कहियो ने एनाहिते लिपट के कहते जीजा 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 जीजा, तऽ हमहूँ पिज्जा खुआ देबै। दूर जाओ। अरे अहाँके बहिन। प्रति लाज लिहाज नहि होइया? आँय, हमर बहिन के कहे कहाँ दिन गला मिले बहिन से गला बहिनी मिलते कहीं के नहीं, तऽ जेनाहिते जेनाहिते अहाँ कहलियै कि हमर छोटकी बहिन के लऽ कऽ आउ, तेनाहिते जे खेबो पीबो नहि केलहुँ, कोचिंग से एलहुँ आ तुरंते चलि गेलियै एकरा अनै लए। हम बुझै छलियै कि अहाँ इएह बात बोलबै। भूख लागल यऽ भौजी, भूख लगा है, खाना हाँ, दे तऽ दीजिए। ताहि दुआरे खाना पीना बना के रेडी कऽ के रखले छियै। जल्दी जल्दी खाना लाइएगा, इसको हम अच्छा लगाते हैं। तो अपन दियोर ला खाना बना के रखने छी? हाँ, कोचिंग से एलखिन तोरा लाबे ला चल गेलै, बेचारा खैबो नहीं करके, तऽ भूख नहीं लागल होतै? तो भूख लागल, जल्दी से खाना निकाल दही। लाओ ना जल्दी खाना। अरे नहीं छी ना, अस्थिर रहू ना। जाओ ने खाना होने ले, बाकी हम चल दीदी। अरे तोरी बहिनी, दीदी के चक्कर में दीदी के दियर के बिसर गेलिए की? हम छी ने बतियाइले। अच्छा। हाँ। हम की बतियाइए, चल हट। ओ तोरी बहिनी कह के नहीं त ई त रहे के भागे है। ये भौजी जल्दी से खाना लाओ। हैया आइ लोग कते हल्ला करे लगै छथिन। केना से नहि नहि। हल्ला करू, आब समय भऽ गेलै भोजन के। हाय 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 हाय, गमकै छै कतै ये। आय हाय, ये भौजी, ये छोला तऽ हमरे पसंद के बनेने छियै। देखिए कनी खा कऽ। हाय हाय, जेनाहिते अहाँ छी खूबसूरत तेनाहिते चीजो बनबै छी। कहलो कि अस्थिरे अस्थिरे खाओ, तरुओ छै। तरुओ न खैबै खाली? कहलहुँ छोले खेबै। सुनू पहिले, कॉपी के नहि जाय देबै, एते रह दियौ ने, फायदा रहत। पेट में धिया पुता यऽ, उएह खातिर अहाँ बहिन के बजेलियै हन। ओकरा कहियौ, जब तक धिया पुता भऽ नहि जाय, छठिहार नहि भऽ जाय, तब तक तू नहि जइहे, बुझलियै? अच्छा, बढ़िआँ ठीक से छै। फंसा के रखू ओकरा। ठीक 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 ठीक। कहलहुँ कि तरुआ लऽ के आबै छी। तरुओ बनेलियै अहाँ? हँ। अरे वाह, हाय हाय, सुन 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 सुन। कथी? कॉपी के भेजू ने तरुआ लऽ कऽ। तू चुप, एक नंबर के खच्चर है, एक नंबर के खच्चर है। गई फोफी। हाँ दीदी। तरुआ लऽ के बजाबै छथुन हमर छोटका देवर कहाँ दून, आ तोरे हाथ के तरुआ खैथिन कर कर के स्वादिष्ट। हमर तरुआ आब नहि नीक लागै। जा देवर, जा। अच्छा। उठा, हम चूल्हा लग बैसै छी। हमरा हाथ के खैथिन तऽ हाँ हाँ हाँ। जाकऽ खुआ दै छियै। जो, प्रेम से खिया दियौ। नैया नना रे। खा लिअ गरम गरम तरुआ। कहा ना हमरा याद केलकै हन सरकार। अपना हाथ से खियैयो ने, कथी लए देने जाइ छियै? अच्छा। एहिमे धो देलियै, एहिमे तऽ सब दिन खाइ छियै। आय हाय। खा लिअ। आ हम्म। एगो बात कहू? हाँ, बोलू। सुनू ना। ने। जेबै नहि ने? तऽ किया किया नहि जेबै? सब दिन अते रहबै किए? मान के चलू अभी कुआरी छी तऽ अतऽ छी, जहिया शादी होते तहिया तहिया तऽ जाय पड़तै सासुर ना। एगो बात कहू? हाँ, बोलू। शादी शादी शादी, कतौ ने कतौ अहाँ बियाह करबे करबै। हाँ जी। हमरा में कोन कमी छै? हम अहाँके नहि पसंद छी? अच्छा। आहा। हमरा एगो अद्भुत। आ जे बड़की बहिन रहैया ने घर में, अच्छा। अहूँ रहि जेबै तऽ की हेतै? हाँ। पैसा बचि जायत। हाँ। एगो चीज बताया? की? अरे ना बाजा ना बैंड बराती, अच्छा, आ सच जेतै ये। हाँ? लव मैरिज करबै, बाबू के पैसा बच जेतै ये। अरे तोरी के, दूर पड़ी, छोटका छोड़ू ने। भाई के देखा। आब छोड़ू ने। देखा, हाँ, ई कोन बात कर रहल छी? आँय, रुक, एकरा देखै छी की सब करै छै हमरा साइड से। अरे ऊ, अरे ऊ। अरे पकड़ाओ कोनो अरे सार ऊ देखियो ना पहिले। कोनो सार के अरे नहीं। देखियो ना। दुनू आदमी जे लव मैरिज कऽ लेबै, आराम से जे छै चलबै हनीमून में, लंबा टूर पर में। हाँ जीजाजी, गोर लागै छी अहाँ। यो हीरो बाबू। भाईजी एते छलै हन। इएह हीरोगिरी चलतै। अरे बहिन, ऊ ऊ ऊ। भाईजी नहि होइ छलै कि भाईजी एते छै भाईजी। हम अबै छी। क्यों हीरो बाबू, गप्पे लड़ेबै कि कामो धंधा करबै? आँय? ए, भैया जेनाहिते कहलक तेनाहिते हम आनि देलियौ तोहर साइड के। हमहूँ देखलियै, आनि देलियै से हमरा कोनो आँखि नहि देने है भगवान, से हम नहि देखबै? आँय, हम देखलियै अपन साइड के। कहलियौ इएह गप्पे लड़ेनाइ हेतौ? एतऽ देखी तऽ हम बाबू हवे अब सियात काटै छलहुँ, धान धान झाड़लहुँ, तकर बाद उड़ेलहुँ हन धान। आँय, आब बोरा लऽ कऽ आबै छी, हमरा ओ तऽ चलै नहि आइ एते भरिगर भरिगर बोरा। तू अभी संग साथ देबी तऽ हेतौ से नहि। आँय, कहिया तक ई टाई बेल्ट लगा के घूमैत रहबही? कहिया तक हीरोगिरी करैत रहबही? भाईजी, अहाँ छियै हे, बाबू छै हे, तऽ फेर हमरा जायके कोन जरूरत छै? बुझी रे, हम छियै, बाबू छियै, तैसे की मतलब? आँय, तू हाथ बटा देबी ने रौ, जल्दी भऽ जेतै काज। आँय, आ से घर में रहै छ बैसल। रे, तोरे जकाँ हमहूँ हीरोगिरी करै छलियै, लेकिन जब जिम्मेवारी पड़लै ने अपना ऊपर, तब करै छियै ने काम धंधा। तेनाहिते तोरो जिम्मेवारी जब पड़तौ, तकर बाद पता चलतौ। अखन नहि ने जिम्मेवारी छै, अखन तू छहक ने, तऽ हमरा सोचऽ के कोन जरूरत छै? खायल भेलौ? खायल भेलौ? नहि भेलौ खायल? यौ, खाय दियौ ने। कथी लए अहाँ हल्ला गुल्ला करै छियै? आँय, बच्चा कोचिंग से एलै, खानो नहि खेलकै आ चलि गेल छलै दाइ के लाबै लए। हरदम भैया पाँच गो अच्छा, बात तऽ सुनाए हम नहि दैत रहै खा छै। दै छियै। हाँ। हम की खा देखलियै, देखलियै ने, इहे याद के हल्ला गुल्ला करैत रहैए। रे, खा ले ने रे। बुझी, खेनाइ छोड़ि देलकै। हम अबै छियह कनि, आइ क्रिकेट के जे छै आइ फाइनल छै। हट, हट। आँय? ई कोट खोल। की भेलौ? कोट खोल आ जो जो खरियानी में बाबू न। कतऽ? खरियानी में जो। फोफी के साथे लऽ जैतियै, फेर? ओहो देख लैते। नहीं कोनो काज। भौजी, ओकरा हम फोफी अपने घुमा देबै। आँय? जो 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 बाबू नहीं जाही। यौ, देखी कहिया ना धान पीछे पड़ल रहै छै, कथी लए पीछे पड़ल रहै छै से ने हमरा हम समझ। कहलियै फोफी एलै हन, साथे साथे रहब। एहि भैया हमरा खरिहानी में भेज देलकै। जाइ छियै खरिहानी में आ बाबू के किछु से किछु कहि कऽ फेरो हम आबि जेबै। हँ। ए, साली जी। कहाँ छलियै हन? कहला कहाँ रहबै खरियानी गेल छलियै अच्छा हुनका ओतै धान सब भेजलियै धारै या लए गेल। हँ और सब बढ़िआँ छी ने हाँ बड़ सुंदर बड़ बढ़िया बाबूजी केहन छथुन बड़ नीक अरे बात विचार तऽ होइते रहते पहिले गरम गरम तरुआ खा अरे हाँ अरे अरे खाओ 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 हम खेबे करब ओ साली जी के दियौ अरे हमर घर दुआर है हम तऽ खाइते रहै छी कुटुम आयल कोन हम कुटुम के खियाउ की साली जी झूठ कहै छियै किया अहाँ खा लेबै तऽ कथी घटि जेतै आँय? नहि नहि एहन कोनो बात कहलहुँ साली जी हूँ एगो बात करबाक यऽ अहाँके की कहलहुँ अहाँके हम एहि दुआरे बजेलहुँ कि अहाँके दीदीके पेटमे धियापुता छै आ पचमा महीना चलि रहल छै अहाँ तऽ देखबे करै छियै एहि घरमे कोइ करे धरे वाला नहि यऽ जे टाइम टेबुल अहाँके दीदीके पथ पानि बना के कोइ देती ताहि दुआरे अहाँके बजेलहुँ जा धरि अहाँके दीदीके धियापुता नहि भऽ जाय ता धरि अहाँ अतै रहू के माय गे आ दीदीके कनि देखभाल करैत रहबै बुझ हम बाबू के कह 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 एलियै कि 2 दिन में आबि जेब दीदी गांव से अरे अहाँ कहि के जे भी एलियै हम फोन पर बतिया लै छियै बाबूजी से आ कहबै धियापुता भऽ जेतै छठियार सब भऽ के तकर बाद हम अपने दऽ एबै साली जी के हाँ गे माय गे माय अगर एहन बात भऽ जेतै तब तऽ आओर बढ़िआँ छै किएकि जते दिन रहबै तते दिन कमसँ कम हुनका पास तऽ रहबै हुनका से मिलल तऽ होतै ने आओर खुशीके बात छै कथी सोचे छी गे आ कुछ नहि जीजाजी आँय। जतऽ धान झरा है खरिया नहीं कतऽ यऽ बगले में है बगले में छै हाँ। अच्छा हमरा बड़ा घूमऽ के मन करे ओतऽ हे तऽ हम लऽ चलै छी ने अहाँके नहीं नहीं हमरा देखल है, हम चल जेबै की चल जेबै हम ये। हाँ, गे माय के ये साली जी बुझियौ अहाँके बहिन जे यऽ ने आँय देखियौ ओना कऽ के कहलियै हम अहाँके लऽ जायब घुमा देब खरियानीमे से अपने चलि गेलै अरे अहाँ नहीं बुझबै कि उ कतऽ गेलै है हमरा पता है उ खरियानी देखेला नहीं गेलै है उ केकरो और देखेला गेलै है आइ रो तोरा कहलो काज करै लए तलही ने की है काज करिते छियै कि हरदम तू रहे ओनाहिते खोखियाइत रहै छौ कतो तू काज करै छी रे भाईजी पर में एको बेर ने खोखियाइ छौ हमरे पर में काम करै छौ बढ़िया हाँ। आ तू कहाँ करै हम छौ बैसले रहै छियै कहाँ दिन तऽ बैसले पैसा नहि रहै छै एक नंबर खाली के- खुटानी के नहि तोरा खुटानी रहै छै। है चश्मा लऽ लै छै आ चलि जाइ छै है आ पढ़ै लए जाइ छी कखन आबै छी कखन तू बुझक जाइ छियै घुमै लए कि कतऽ जाइ छियै कोचिंग गेल छलियै भोर में ओतऽ से ओतऽ से जे छै से एलियै तुरंत कहलकै भाईजी जे चलि जो ओतऽ हमर साड़ी के लऽ आगा साड़ी के अनलियै गो आ ओहिके बाद तू खोखियाइ छहक हैं? केना नाम खोखियो बुढ़ारी में एते काम करै छी हूँ है बुढ़ारी एक साल खोराक जमा करै छी किया कोठी में लऽ लगा ढाइ के चलते करै छी किया हाँ बे मेहनत होइ छै तू मेहनत कर जगह दोसर बैस कऽ खाइ छै कहाँ दिन तू तऽ सबसे बेसी तू बैस के खाइ छै हाँ ओनाहिते बैस कऽ खाइ छियै तोरा तऽ तेहन जरंती छौ तू आ भाईजी से कहन ने अंगना में छलियै हन हम कनी बैसल छलियै भैया के साइर एलै ओतऽ कनी ओकरा लऽ जैतियै घुमा फिरा दैतियै किछु खुआ पिया दैतियै नहि चल चल खरिहान चल उ तऽ खरिहान घुमनाइ तऽ हेबे करतितै पहिले ई जरूरत छलै कि पहिले घुमबै वला ई जरूरत तऽ छलै तू आ भाईजी तऽ करिते रहल छक तऽ हम कथी करियै एहिमे दस दस आदमी लगतै एके हाँ बेर घरमे हाँ तू खाली बेटा घुमबै ला चलि जो साली जा कऽ करो हाँ चलि हले जाइत रहबै। उठाबऽ माथा पर रखऽ ओतऽ बोरा एतऽ एतऽ आबऽ एतऽ आबऽ दुनू हले, हमरा रही हले। अथी नहि। हले ने हो आब रख तथा मारि दे मारि दे देखो, मारि देखो। दे हमरा उठै नहि छौ छौआ बोरा को देने थापी के छौआ को देने। उठै नहि छै एगो बोरा नहि उठै बाप रो छै बाप भोर से अपने थाकल खटबैत खटबैत हमरा मारि देलक एहन मारि नहि देतै देखी बुढ़बा। बेटा के आँय, दोसर बेटा सबके देखै छी। काम करैत करैत एक मिनट नहि हमरा काम ओ बाबू हाँ सुनऽ ने हम थाकि गेलियो अहाँ हमरा दुनिया में थाकि गेलही तू हमरा पैसा आँय। लागलै पैसा लागलै हम अबै छियो अबै छियो हम पैसा तुरन्ते अबै छै दुइए गो बोरा कसलकै आ तुरन्ते कहै छै पैसा लागि गेली भऽ गेल बुढ़बा आब उठाबैत रह धान के बोरा हँ हमरा तऽ मारि देलक खटबैत खटबैत आहा आह आय आ तोरी में दीपक आइया आओ इमहर छी हम कहलहुँ केना एलियै अहाँ अंगना से? अरे जीजा जी से पूछ ले खरियान के बारे में आ फिर आबि गेलियै, हमरा पता छलै कि अहाँ अतै छियै ताहि दुआरे। भैया अहाँके आबऽ देलखिन? अरे कहै छलै हम लऽ कऽ जायब, हम लऽ कऽ जायब, तैयो हम भागि के चलि एलियै। हाँ। हाँ। हमरो एतऽ मोने लगै छलै। अच्छा? हमहूँ बाबू से बहाना केलियै कि हम आबै छियै पैसा कऽ के। एतऽ आबि कऽ नुकायल छियै। सब काम भाईजी करै छथिन। अच्छा। और सरकार अपने की करै छै तऽ? हम अखन किछु सपना देख रहलियै हन। सपना? नहि जानि ओ सपना पूरा हेतै कि नहि। हाँ? हाँ? हम सपना देख रहल छियै कि कहिया अहाँ ई घरमे एबै दुल्हिन बनि कऽ, कहिया हम अपना भौजी के सबटा दिल के बात कहबै, कहिया भैया के कहबै और कहिया अपना दुनू के रिश्ता के बात हेतै। बुझा सही बात। ई कहीं सपने में नहीं देखैत रही जाऊ। किया अहाँ नहीं चाहै छियै घर आबऽ के? चाहे तऽ छियै, एहन बात नहि छै, लेकिन तैयो एगो बात कहू अहाँके? हाँ। पता यऽ हमर बाबू कहलकै तोहर बियाह करेबो। कतऽ? कोनो टाउन में। अच्छा। लेकिन हम कहलियै नहीं, हमरा एगो एहन कन्या चाही, एगो एहन दुल्हन चाही जे सभ्य, सुशील, संस्कारी और घरेलू बात समझ वाली होई, और ई सारा गुना हम ये। सही बात कहलहुँ, लोक दहेज के खातिर बियाह करै छै, हमरा दहेज किछु नहि चाही, हमरा एगो एहन चाही जे परिवार के सम्हारे। हम तऽ कहै छी कि अगर हमरा नहि होइ छै कहल तऽ अहीं हाँ। सबटा बात जाकऽ कहि दियौ गऽ। अहाँके भैया के हम कहू और हमर बाबूजी के? अहाँके बाबूजी के हम कहि देबै। अच्छा ना बाबा ना, हमरा में तो हिम्मत नहीं है। हाँ। हाँ। सही कहै छी। अच्छा एना करू, अहाँ दीदी के जाकऽ सब बात कहि दियौ। दीदी के? दीदी के तऽ कहि सकै छियै ने? हाँ। अहाँ दीदी के कहि दियौ सब बात, आ हम अहाँके बाबूजी के सबटा बात कहि देबै। पक्का? हाँ। हाँ। या! यो छौरी कम नहीं छै से हमरा बेटा के खोजैत खोजैत आबि गेलै हन बथानी पर। आँय बाप रे बाप, कखनो बजे ख्याल नहि रहत गे हमरो बेटा के, केहन काम करै छलै आ से नहि छै। अरे ना जाइ छी दीदी के पास। कहाँ बुझक लजा गेलै। अरे भांग धतूरा बाबा के चढ़े, अरे भांग धतूरा बाबा के चढ़े, आ जे खाए मतिया हाय रे, जे खाए मतिया हाय रे, आ दारू शराब जे केओ पिए यो भैया, आ दारू शराब जे केओ पिए, आ जे आबे लतिया हाय रे, दारू शराब जे केओ पिए, आ जे आबे लतिया हाय रे। बम बम भोले, हरा हरा महादेव। भांग ओते खराबी नहि करै छै जते दारू खराबी करै छै। दारू तऽ सीधे किडनीए फेल कऽ दै छै, लेकिन कहबै ककरा? आइ काल्हिके नौजवान छौड़ा सब जे छै से सब दारू पी लेत आ उलटल रहत, ककरा के कहतै? लेकिन कहबै ककरा? एहिठाम बैसल छी, हँ भांग पीसै छी, आ ताहिमे ग्रामीण सब अबैए, हँ तऽ कोइ 5 टाकाके कोइ 10 टाकाके लैए, 100-150 टाका भऽ जाइए। घरमे असगर बैस कऽ की करब? हेलो, के छी? हाँ हेलो बाबूजी, गोर लगै छियनि, चूनापुर से बजै छियनि हिनकर दामाद। अच्छा निके रहू, निके रहू पाहुन। आ कहलहुँ जे फोफी पहुँचल? हाँ बाबूजी, से तऽ पहुँच गेलै फोफी। कहलियनि कि एहि दुआरे फोन केने छलियनि हिनका कि देखथिन हिनका बेटीके छठा महीना पूरे वाला छनि, तऽ जब तक होनारी भऽ नहि जाइ छै तब तक हम फोफीके नहि जाय देबनि। देखियौ पाहुन, ओहि सबके लेल नहि कोनो बात छै। अरे ओहिठाम रहतै, कोनो आन घरमे थोड़े रहतै। लेकिन हमरा कहऽके मतलब छै जे पाहुन जे काँच कुमार छै ने, तऽ ताहि लऽ कऽ कने डर होइए। ओहि लए कथी लए घबराइ छथिन? अरे हमरा शौक नहि यऽ कि फोफीके हम एतऽ राखी। हम तऽ एहि दुआरे कहलियनि कि देखबे करै छथिन हमरा घरमे करै वाली कोइ नहि यऽ, फोफी रहतै तऽ कमसँ कम टाइम टेबुल पथ पानि तऽ बनाके देतै ओ अपना बहिनके। आँय ताहि दुआरे कहलियनि। अच्छा पाहुन, राखऽके मोन छै तऽ राखि लेथुन, लेकिन कनि ओकरा पर ध्यान राखथिन। अच्छा तऽ ठीक छै बाबूजी, राखै छियनि। हाँ कहलियै कि बाबूजी से बात केलियै? हाँ केलहुँ अहाँके बाबू से बात। कथी कहलकै? अरे कथी कहतै, कहलियै सभटा बात जे एहन दिन एहन राति छै फोफीके रहै देथिन कहलकै ठीक छै चलू बहुत बढ़िया है जे बाबू राजी भऽ गेलै फोफी के रहे देवे ला दीदी के छटका देवरवा बुझलियै एलहुँ साली जी अहाँ दुनू गोटा तऽ दीदी की कहै छै बोल खाना खेली गाय खाना कखनी हम खेलियै गे एगो बात कहियो तू नहेबी सोनेबी नहि एनते तू बौआइते रहबी आँय? हम सोचलियै हरियाली घुमलहुँ हाँ घुमि लेलियै वाह बढ़िया केलहुँ बढ़िया केलहुँ हवा दीदी की कहैया सुनू जाउ हम कहै छियौ कि तू अइले ह तऽ नहा सोना के भोजन भात कऽ के आराम करते रह तऽ तू चलि गेल छली खरियानी घूमे ला आब तू जते खाना खिएबी तते खेबै जते कुछ कभी खाना तते खेबै चल आ घर कहलहुँ चल घर फोफी जी हाँ जी जा साली जी हाँ जी जीजा जी कहलहुँ हम्म, अहाँके बाबुओ से बात कहिए लेलियै बात हन। कर लेलियै हाँ की कहलक हम बाबू कहलक हन आब रहै लए अहाँके तऽ हमरा आते रहै लए अच्छा अरे आब बढ़िया जब वाला तक बात है दीदी के धिया पुता नहि भऽ जाइ है तब तक नहि जाइके छै अच्छा ठीक छै नहि जेबै जाओ जाओ ठीक छै यौ। जाओ जाओ खाना चल पीना दीदी, खाओ चल बुझल आब जाके फ्री भेलहुँ किया तऽ कोइ करे धरे वाली नहि छलै घरमे आब साली जीके बजाइए लेलियै हम ससुरोसँ बात कैए लेलियै कहलियै रहै दै लए आब रहतै अपन साली जी हमर घरपर हमरा कनिया न आ हम अपन बाहरके काज देखबै अपन दुनू बहिन गप सड़का करतै। आहा कते नीक खाना बनल छै। आहा हूँ सब्जी कनि कनि करू लगै छै। हूँ दीदी तो बड़ी करू लगल, पानी देना। करू ले गेलो। अच्छा लाबै छी पानी। जा गे दाइ, पानी नहीं हो, कल पर से लऽ के आबै छौ पानी। कल पता हाँ करू से पानी छलै है, खत्म भऽ गेलै। आबै छियौ, तुरन्ते आबै छियौ। ठीक ठीक जल्दी आ तू। अच्छा ठीक छौ। मैं पूजा ओतऽ खाना खाय लए बैस गेलियै आ घर में पानी नहि छै। बुझक हमर बहिन खाना पर बैसल छै आ हम कते भुलक्कड़ छियै। देखो आ आ आ आ गे माय गे, माय गे, मर जा माय गे। आ, आ, कहाँ गेलहुँ ए साली जी? अहाँ खाइ छी? हाँ जीजाजी, कहै छी करो है सब्जी। कहाँ करू गेल लगै छै। अहाँके दीदी? पानि लाबऽ गेलै, देखियौ ने। बुझियौ मैं के माय, करू लगे है पोते यौ। करू लागैया? अखन तक दीदी पानि लोक नहि एलै। अरे तऽ लगे में कल है, जाउ ने, गिलास लऽ लिअ, चलि जाउ अपने से। चलि जाउ हम? हाँ जाउ, देखियौ। अच्छा ठीक छै। देखियौ कतौ गप सरक्का करे में लागि गेल हैत अहाँके दीदी। आब नहि खेबै। जाउ। आबै छोड़ि छी दियौ। तऽ? हाँ जाउ। ठीक छै। जाउ। बुझक बहिन के खाय ला तऽ दऽ देलकै आ पानि देबे नहि केलकै आ पानि लऽ गेलै से ओनहिए रहि गेलै। माय गे, दीदी एतऽ पड़ल छै। दीदी गई, दीदी है ना, क्या बेहोश भऽ कऽ पड़ल है? दीदी गई, दीदी, हे भगवान, की भऽ गेलै? गे my गे, गे दिया गे, दीदी गई, दीदी, हे भगवान, ये केना भेलै? गे दीदी, उठ ना गए, दीदी गए, गए, गे बहिरे गे, उठ ना, हे भगवान, की होते यार? गे दीदी, उठ ना गए, गए। जा, की भेलिए? जीजाजी, देखियौ ना दीदी के, देखियौ ना। अरे की भेल देखियौ अहाँके ना। दीदी? अब पता नहीं केना भेलै, की भेलै, नहि भेलै। आई रो बा, अतऽ कथी ले पड़ल है? उठाउ ने ये, लऽ चलू गा। है ये, उठू ना। जीजाजी। की भेलै? कोना किया छियै अहाँ? यो यो दीदी हम कहियो नहीं उठा। कहियो नहि उठत? दीदी तऽ ई की बात बाजि रहल छी अहाँ? सही बात कहै छी। अरे एकरा पेट में धिया पुता छै, एहि तरह के बात अहाँके बाजैत एको रत्ती शरम नहि बुझाइया? हम सही कहै छी, देखियौ ना, नहीं दीदी के सांस चले न कुछ होय, दीदी तो मर गेला है। ना ये केना चलि गेलहुँ एहि दुनिया से ये की कहलिए समझ हमर बेटी एहि दुनिया में नहीं रहल। बेटा हम दुनिया छोड़ कर चल गेला बेटी। गए अब ककरा बेटी कहबै ककरा कहबै हे भगवान, सबटा दुख हमरे दै के छला, हमरे दै के छला। एक साल भ गेल बेटी के गुजरला आ एक साल में एको बेर अपन समैध आ जमाय से भेंट करऽ नहीं गेलियै। कोना जेतियै? भगवान तऽ तेहन डांग मारलक, तेहन डांग मारलक जे उठऽ के होश कहाँ छल। एखनो धरि कहाँ सम्हारलहुँ हँ हम। लेकिन जमाय की सोचथिन, समैध की कहै छथिन, आ कि हुनकर बेटी गुजरि गेलै तऽ एको बेर जिज्ञासो करै लए नहि एला, एको बेर घुमि कऽ नहि अबै छथि। ताहि लऽ कऽ जाइ छी करेजा पर पत्थर राखि कऽ भेंट कऽ अबै छियै। हमरे जकाँ हाल तऽ हुनको हेतनि। जाइ छियै, जो गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा। सोमत प्रणाम, राम राम। आहा, प्रणाम प्रणाम, राम राम। बैसू बैसू बाबूजी, गोर लागै छी बाबूजी। मेहमान की आशीर्वाद दिया, की आशीर्वाद दिया। अब तो हमरा लग ओते आशीर्वादो नहीं जे अहाँके देब। नीके छी ना? की नीक रहब बाबूजी, जहिया से हिनकर बेटी एहि दुनिया से गेल तहिया से शरीर तऽ यऽ, लेकिन एहिमे से प्राणे निकलल यऽ, खाली खोखला शरीर यऽ। की करबै पाहु, की करबै? जिंदगी आ मौत अपना हाथ में नहीं छै मेहमान, सब ऊपर वाला के हाथ में छै। कखन के चलि जेतै आ के रहि जेतै कोई नहीं जानै छै। हमरा बेटी के औरदा ओतबे दिनका छलै, हमहूँ ओतबे कष्ट में छी जते अहाँ कष्ट में छी। भगवान दूटा बेटी जरूर देने अछि, लेकिन ओ हमर दिल के धड़कन छै। लेकिन की करबै, हिम्मत राखू, हिम्मत राखू। एहि पृथ्वी पर जे एलै है सबके एक दिन जाय पड़तै, सबके एक दिन जाय पड़तै। सोमैद आओ आओ बैसू, खैनी खा लिअ पहिले। हैया लिअ खैनी। आब कानै छी कथी लए सोमैद? जाय वाला के के रोकै छै? आँय समझ की कहै, जखन जखन मोन पड़ैया करेजा फटि जाइए, राति राति भर नहि सुतै छी। छोटकी बेटी आबि आबि कऽ चुप करबै, बाबू की करबह, की करबह? आब हमरा बेटाके केना जिंदगी कटतै? हैं, ओकरा लेल तऽ सोचऽ पड़तै समय। सोम हैद, अहें ने सोचबै? अहाँके बचिया जहियासँ गेल रहै तहियासँ हमर बेटा गुम भऽ गेलै। किछु बाजिते नहि रहै छै, हरदम कानिते रहै छै। हैं, देखियौ समय, हम ओही सब दुआरे एलहुँ हँ, हँ, कि अहाँ सब विचार विमर्श करब। हँ, एना तऽ जिंदगी नहि कटतै, किछु तऽ सोचऽ पड़तै ने हिनकर जिंदगीके लेल। कहलहुँ समैध, अहाँके छोटकी बच्ची यऽ ने? हँ। ओकरा से हमरा बेटाके करबा दियौ शादी। ई केहन बात कऽ रहल छी समैध? ई केना भऽ सकै छै? ना नहि हेतै समैध? आँय, अहूँके तऽ बेगर खर्चा लागत ने यौ। दोसर जगह शादी करबै, 10 लाख से तऽ कम तऽ नहि लागत। आँय, तऽ ओहो पैसा तऽ अहाँके तऽ बचि जायत। आँय बाबू, हमरा बियाह शादी नहि करबाके यऽ, रहै दहक। रोहो केना देबै रे? आँय, समझ छै ने? आँय, आ समझ सोचतै ने? एक बेर कहलहुँ, एक बेर मौका दियौ। अहाँ की सोचै छै समझ? बात तऽ ठीक अछि समझ, लेकिन कहलहुँ हँ कि एक बेर हमरा बचियासँ पूछऽ दिअ। बाबू, ई की कहै छह तू? अरे, दीदी के गेला अखन है दुनिया से कते दिन भेबे केले हन? हमरा तऽ लगे अखन सालो नहि लगले, और तखने तू हमरा कहै छै कि दुल्हन बन के हम ओहि घर में जिया। हे, की उचित छै? देखक बेटी, ई हमर कहनाम नहि अछि, ई हुनकर सबके कहनाम छै कि एकटा रिश्ता तऽ पहिनेसँ एहि घरमे बनले अछि। जँ अपना छोटकी बेटीके विवाह एहि घरमे पुनः भऽ जेतै तऽ रिश्ता आओर बरकरार रहतै, रिश्ता एकदम मजबूत भऽ जेतै। हे भगवान, हम तो कहिया से सोचे छलिए कि काश दीपक के दुल्हन बनकर हम ओहि घर में जाओ, लेकिन हम कहने पेलिए, हालाते कुछ एहन छले हन। मुदा जब विवाह सब रिश्ता के लेल तैयार छथिन तऽ हमरा कोना एतराज भऽ सकैया? हमरा कोई एतराज नहीं रिश्ता से। हैं? तू तैयार छहक? हे भगवान, हाँ, अहाँके लाख लाख शुक्र। हाँ, अहाँ हमरा माथ पर का बोझ उतारि देलहुँ। हमहूँ सोचै छलहुँ जे कतऽसँ 5-10 लाख रुपैआ आनब आ बेटीके बियाह करब, कोन घर भेटतै नहि भेटतै। हाँ, लेकिन लेकिन समय तऽ हमरा माथ पर का बोझ उतारि देलक। आ बेटियो जे छै, हाँ, सेहो तैयार भऽ गेल। एखने समझके फोन करै छियै आ कहै छियै नीक दिन तका कऽ, हाँ, चट मंगनी आ पट बियाह कऽ दियौ। बताइए, जब शादी के बारे में हमर बाबू जब हमरा कहला कि ओहि घर से रिश्ता छै, तो हम खुशी से झूम मिटले कि हमर शादी दीपक के साथ भ रहल यऽ। हमरा किन्नो पता नहीं छल कि हमर शादी अहाँ के साथ नहीं, अहाँ के बड़का भाई के साथ भ रहल यऽ। अरे वो तब जाके पता चलल हमरा, जब हमरा गला में मंगलसूत्र, मांग में सिंदूर पड़ गया, तब जाके पता चलल कि हमर शादी अहाँ के साथ नहीं, अहाँ के भाई के साथ भेल यऽ। ताहि दुआरे अहाँ के सामने हाथ जोड़े छी, माफ कर दिया हमरा, माफ कर दिया। देखू, जे भऽ गेलै से भऽ गेलै, एहिमे ने अहाँके गलती है ने हमर गलती है, ई सारा किस्मत के गलती छै। सही में लोग कहै छै कि विवाह साथी के जोड़ी तो ऊपर से बनि कऽ अबै छै, इंसान के हाथ में किछु नहीं छै। हर माय बाप सोचै छै कि हम अपना बेटी के बड़ा से बड़ा विवाह, बड़ा से बड़ा घर में विवाह करी, हमर बेटी खूब ओहि घर में खुशी से रहे। मुदा अगर किस्मत के मंजूर नहीं रहे छै तो वह बेटी के राजा घर में बियाह बाप में करे छै और बाद में बेटी फकीर भ जाइ छै। ओनाहिते ई किस्मत किस्मत के बात भेल। अहाँ हमरा से प्रेम केलहुँ, हम अहाँ से प्रेम केलहुँ, एक दोसर के साथ साथ जिया मरऽ के कसम खेलहुँ, सपना देखलहुँ कि एक दिन अहाँ हमर दुल्हन बनि कऽ घर में आयब। मुदा मुदा कोनो बात नहीं, अरे अहाँ हमर दुल्हन नहीं बनलू तऽ की भेलै, हमर भाई के तऽ बनलो, हमरा घर तऽ एलो। ताहि दुआरे ई सब बात के भाईजी के नहीं पता लगबाक चाही, नहीं तो वो की सोचती। अपन दुनू के रिश्ता के बारे में भाईजी के कहियो नहीं पता लगबाक चाही कखनो। अरे वाह वाह हमर छोट भाई, तू कते बड़का राज के बात छुपा के रखने चला आ कहियो ई बात हमरा बतेले नहीं। आ तू की बुझली कि तोहर बड़का भाई नहीं बुझते? अरे एक न एक दिन सच्चाई सामने चले आबै छै, चले आबै छै। अरे पगला, अगर ई बात तू हमरा बतेले रहते तो हम फोफी से शादी करता हूँ। अरे अपन गला घोट के आ तकर बाद तू हमरा फोफी से शादी करवा देला। तू सब मिलके की चाहे छी? छोट भाई के हम कल्पा के कखनो खुश भऽ सकै छी? कखनो हम खुश रहब? कखनो नहि रहब। ताहि दुआरे एहि पाग और एहि माला के सच्चा हकदार तू छै, ई ले। भाईजी, भाईजी ई की कऽ रहल छियै? अरे जे भऽ गेलै से भऽ गेलै, मुदा आब एहि चीज के फेर बदल नहि कयल जाउ। एहि पाग के असली हकदार अहाँ छियै, ई पाग अहीं के नीक लागत भाईजी। नहीं रे पगला, तू फोफी से प्रेम कर छी, फोफी तोरा से प्रेम करे छौ। भले हम शादी कऽ लेलिए, लेकिन उ बेचारी हमरा पर खुश कखनो नहीं रह सकैया, कखनो नहीं रह सकैया। उ तोहरे पर खुश रहतो। ताहि दुआरे ओहि पाग के सच्चा हकदार तू छै। जो जो, खुशी खुशी अपन जीवन बिता।